पुतौ छागे हाँ विदेश से एलियै जेना लगे अहाँ चिन्हबे नहि करै छियै हाँ, केकर हाँ। बेटी पुतौ छियै जे सबटा आइए हम अहाँ चिन्हने एलियै। घुरियौ हिनकर खेत में हिनका साग तोड़ लेली तऽ कथी भए गेलै चलू ए भौजी चलू कतऽ जेबे कतऽ चल केना चलि बता पहिले नाम नाम बता आइए हम कखन से कहै छी चाचा अहाँ नहि बुझै छियै कथी? अहाँ नहि चिन्है छियै हमरा ओते हम दोस्ती नहि करे ला जाइ छी ए, ओते नहि। खेती पथारी से हिनका दोस्ती खेत नहि में होई साग कथी ने तोड़ एकर लेली, साग कते तोड़ भऽ लेली गेल कि छै। अहाँ कते ने बात के यौ हमरा तऽ छिलै लगैया कि जे एकरा सबके जे छै से आब लऽ चलू पकड़ि कऽ अंगना आ तब दोस्ती बर्बाद महिम हेतै करता हो तो घर पर जा हाँ? घर पर दालि भात खिएबो तोरा हम दाइ सागे भात खाइ के तो किया साग भात जाम अहाँ? खिएबो ई ई घोघवाली के देखो बजले छै। घोघ डोलै छै मुंह बोलै छै ई घोघैली केना कहले गहूम धांगैले हिनकर खेत में कनी साग तोड़ लेली तऽ की आ भए की गेलै हमरे खेत में साग तोड़म ये हे घोघवाली अहाँ साग नहि घर होइए? चार सब बाजने छा आ तखन से कुछ बतबै नहि छा बथुआ के साग तोड़ै छै अखन ई गहूम छै बथुआ ककर साग घरवाली तोड़ै छा? कोता गे हाँ? में गेल ये हो चाचा खाय के मन एते छै तऽ महग के कनी बिच्छी तोड़ि एते लेबै। महग के छै हे चल हे लबर लबर ने बा ना, तऽ पैसा नहीं तो मारबो थोपी सो जे मुंह पाँच छै अरे कथी के हल्ला गुल्ला कर रहल छक आ कथी का हल्ला गुल्ला देखी कनी त साग तोड़ लेली बथुआ साग के तोड़ लेलक हमरा अरे बाबास में त छियै बौआ ई के छियै घर पर खोइ छलै हो भैया कहलियै कि भौजी के बैठल छै चला भैया? साग तोड़ लैला आइ कनी सन साग अरे तोड़ लिअ, हमरे ई देखू बहू केना भेलै करै। हमर बहिन है अरे बा हाँ अरे ढरबा तो तू अपना बहू बहिन के नहीं समझा हो हो आय अपना बर में चल गेल चलो एक रति ट्रैक्टर तोरा खेती में आय तो एते हमरा कही हाँ, आय जे कि जुर्माना हमर लेलही खेत पिछला साल ओहिना पड़ल रहि गेल चुनलियै चाचा के लास्ट छियै। में जाके सबसे पाछू के हमर खेती भेल अरे आ से ओ नहि जे अहाँ करऽ देलियै ई केना नहि केना एतऽ चलि एलहुँ, पतो नहि लगलै हम तऽ गेल छलियै जरना काटै लए हिनकर बुझलियै खेत में एतनी साग हाँ। की तोड़ लेली एकदम हल्ला कर ले छै हाँ हाँ अनाहिते तोहर कनिया सब कहल कर दोसर के जजात जजात नहीं बुझाय कर आ अपन जजात जजात आइ तऽ लाज शरम नहि होइया तऽ जे बहू के अपना हो। बहिन के अपना खेत में लऽ जेबै आ दूसरे के घरे से लेबऽ के छै तोरा बेसारी समझे है तोरा खेत में आके तब जाइ छै तऽ की हो गेलै एकरा बथुआ तोड़िए साग लेलकै तऽ की तोड़ लै हो छै ने। गेलै हम ही कहलियै चला भौजी तोड़ि दाइए लै कहल के छी। चलू आइ देखियौ तऽ पहिले पीछे दिन भेलै झगड़ा केला ई अहाँ के खेत में एते एते गो गहूम में जे हम सब जानती धान करला तऽ केना अहाँ के दिमाग हैत तकरा ई सबटा गहूम में अपने धान होश देलक करही ई अपना धोचिया मेरे राशि। टक्कर चल गेल चले त कना तू बाजने छली जान- आ कना जुर्माना लेने छली बाज तू आप हम जानती अच्छा, हिनकर काका, अखन तोरा बहू के बहिन के हम की करियो अरे देख, गलती जानती भऽ रहत गेल। अहाँके खेत में एबे करती की रहै। हम करबै नहि जानली तब ने आइ अहाँ छोड़बै खेत में। ने फजियत कऽ के रखबै तू तऽ कम से कम भौजी के समझै ओ, छी हम ना नहि जानलियै कि एकरा चचा के खेत है हम चलि एलियै हम की जानी अहाँ हाँ, नहि हाँ। जानलियै तू सब की जाने गेलही गलती भऽ गेलै बात के जे है अथी करब बुझलक नहि। कथी गलती रे गलती किया जुर्माना नहि छै लेबो जुर्माना 500 के बैसा के जुर्माना लेबो ए, जुर्माना जुर्माना लै छ कथी ओ ना, कथी छोड़ करे दे। है? अरे छोट सन के बात के मतलब तू विस्तार करै छौ जानतियै ने लेबै जुर्माना। ले बैठार बैठा के हम तोरा देखा दै कथी छियौ। कह देली अहाँके खेत में आँय अहाँके खेत के उजाड़ के फेंक देली की अरे देखियौ तब ने जोर बोलै छै जोर से वो तऽ भारी है बुझलियै आ साग पर मन ललचि गेल होतै तें दुआरे आबि गेल ले ओतबे शौक हो तऽ कीन के आनि ले कीन के आनि ले ओकरा एते आ नहि नहि तऽ छै बाग कीनैके। कऽ दही साग के देखी मौगी देखै छी ने तोरा बचल तऽ बात सुन हमरा हम नहीं जानली सुने पड़े है हम नहीं जानली जी इनकर खेत छी इनकर खेत जानती तऽ हम एबो नहीं सौ करती रहत तऽ हमरा कई आम खरीद के आनब बाजार से जेना हमरा लगे खेत बाप रहै, के खेती या है कर, केकरो हेल खेत से रहै, हेल ले। लेकिन एते तऽ छोड़ के दादा के खेत देतै रहे। जतऽ साग तोड़तै तऽ तोड़बे कथी करतै। हम चुप सुनू। रहू ना कथी रहते बात सुनू कथी घरवा कथी के चुप रहते रहो जे नहि अपन फसल समझे के चाही जे नहि अपन जजाइत तोरा दोसरो के जजाइत अपना समझे के चाही हैं एकर मतलब हमर छै तऽ नहि तऽ दोसर के तऽ ढांग देबै हाँ। एते गो गलती केलियै दोसर नहि बोलबै। भाग देली अहाँके की अब गलती भाग देली की? एकरा ती तोड़ लेली आइ हमरा हमरा गहूम के धाम लिए काल के कहाँ धाम लिए? देखियौ तऽ कहाँ आइ के लेल आइ ए, पंचायती हमरा बैठेबै बहू से तऽ लबर लबर नहि बात हाँ चुप रह। हमरा बहू नहि लबर लबर बाजै ओ छथि बात खत्म कर बाजै कहू तऽ हमरा से बात हाँ कथी बाजिया हो यौ काका बात खत्म भाग करू देलियै ना तोर कथी खत्म करियो रो कथी खत्म करियो कते हैं? बोलले छै चला हो भैया चला ऐसा ही बरबटी के चावल खा ले केना के जेबै लागे मौगी मर चल, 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 चल। साक्षी लो साग दही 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 साग आदमी सतहिने गे सोचे के दऽ देबै बना के खा लेब साग खा लेब कहियो नहीं खैले हेबै अपनो खबरदार कहियो जे छै हमरा खेत जो ना भाग जो ना। के रख दे नहीं आम अहाँके खेत में आइ तारीख से देख लेलियो तब तोरा चला के देखा कहियो देबो। नहीं अहाँके खेत चला चलते ला शरम चलो हेबे नहि भैया। करै छै ने एको रत्ती हे देख हे काका हे ई गलती भऽ गेलै बात के तू क्षमा करिया बुझला कि नहि नहि बुझेले तें दुआरे टपि गेला चुप आ जब खेही के छलै साग तऽ मांगली तऽ तोरा से से मांग के हमरा से तोरा गलती नहीं तोरा रे करके- मांग के तोरा गलती का करके से नहीं हेल मानल गेल अच्छा बात खत्म कर चाची जाइ छी बात के विस्तार नहीं करू ठीक छै खाइए के रात हमरा बाड़ी में पूरा छलै खेत के धान अच्छा ठीक है तोड़ि कऽ। जाओ। देख लियौ सब्सक्राइबर बाबू लेके आयल आ धान धान कते बड़का बात भऽ गेलै कनि कनि गो बात के लऽ कऽ ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि साग पात जे खायके मन होय तऽ लोकसँ माँगि कऽ खाउ। ई नहि कि जजातिमे ढुकि जइयौ, फसलके धाँगि दियौ आ ओकर सामानके क्षति कऽ दियौ। बुझलहुँ कि नहि? क्षतिमे मतलब फसलमे बहुत खर्चा लगै छै। जोतैया भेलै, खाद भेलै, पटवन भेलै, रुपैआ दुनिआँके खर्चा होइ हइ। आ उपजेने हइ तऽ ओ अपना भरसे खायके मन हैत तऽ माँगि लिअ, लेकिन जबरदस्ती घर खेतमे नहि घुसियौ आ ने खेतीके क्षति करियौ। नोकसान होइ हइ, ताहि दुआरे बजबे करत। बुझलहुँ?